दिन लाइव एलहुँ हँ। अहाँ सब देख रहल छी, कनि फीवरके वजहसँ कनि तबियत कनि मतलब खराब यऽ। आओर एहिसँ पहिले फेसबुक पेजपर तऽ हमरा हमेशा अहाँसब लाइव देखैत हैब, लेकिन यूट्यूबपर लाइव केओ नहि देखने छी। तऽ अहाँ सबके बता दी, आइ रातिके जे छै हम यूट्यूबपर नानी कहानी यूट्यूब चैनलपर आइ रातिके लाइव आयब। आओर टाइम जे छै अहाँ सबके अपडेट कऽ देब पेजपर। आइ रातिके आधा घण्टा जे छै मतलब हम यूट्यूबपर लाइव आयब आओर रीजन बतायब, मिथिला राज्यसँ जुड़ल गपशप जतेक भेल छै, जे सब भेल छलै मिथिला राज्यके आन्दोलनमे, अपने सबके यूट्यूब चैनलसँ सब गोटाके हम बतायब। लेकिन फेरसँ एक बेर कहब कि अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद कि नानीके यूट्यूब चैनलके 1000 सब्सक्राइबर जे पूरा भऽ गेलै। आओर एहिके लेल दिलसँ अहाँ सबके आभार जे अहाँ सब एहिना सपोर्ट करैत रहियौ आओर ई चैनलके। आओर बस आओर की कही, अहाँ सब बस एहिना साथ दैत रहियौ आओर एक दिन नानी कहानी घर घर तक पहुँचबे करतै।